आसपास अपन यूट्यूब चैनलपर लाइव आबै छी। तऽ पहिले ग्रुपमे शेयर कऽ दै छियै। हँ, आबू जुड़ू, आबू सभगोटा मिलि कऽ गपशप करबै। आइ किछु जादा तबियत खराब लागै छै, पैर दर्द तरद करै छै, क्रिकेट किछु जादा खेल लेलियै। तऽ आइ खनी एकटा वीडियो अपलोड केने छी गाम घरके घुमयवला, तऽ ओकरा देखू, डिस्क्रिप्शनमे लिंक देल यऽ ओ वीडियोके, नया वीडियो लिखके। तऽ बहुत ही बेजोड़ वीडियो छै। मेहनत तऽ ई वीडियो एडिट करैमे कमसँ कम हमरा 2-3 घण्टा लागि गेलैए, किएकि गाना खोजलियै, गीत सब, साउंड सब, बैकग्राउंड म्यूजिक देलियै यऽ। कनि मतलब कि 4-5 मिनट देखलाके बाद ई वीडियोके देखैमे अलग ही मजा आयत। स्टार्टिंगमे थोड़ा कनिटा लागत जेकि खराब छै, लेकिन बादमे जेला गेलाके बाद बहुत ही आनन्द आयत देखैमे वीडियोके। तऽ वीडियोके देखू आओर अपन प्यार दियौ वीडियोपर, कमेंट करिके बताबू केहन लागल। खराब लागल सेहो बताबू, नीक लागल सेहो बताबू। आ अहाँके डेली हम पूछै छी जेकि कोन टॉपिकपर वीडियो चाही, से अहाँ सब बतबू, ताकि हमरा पता चलए जेकि अहाँ ई चीज, ई टॉपिकपर वीडियो देखै लए चाहै छी, ई टॉपिकपर वीडियो देखैके मोन हइ, इच्छा यऽ। तऽ कमेंट करिके बताबू हमरा। जेनाकि अहाँ सबके पहिले हम बता देलहुँ जेकि डेली 5:30 बजेके आसपास हम लाइव आयब यूट्यूबपर। तऽ अहाँ सब वीडियो देखू आओर लाइवमे भी आनन्द लियौ। जे कोनो इच्छा होइए ओ लाइवके माध्यमसँ पुछू हमरासँ, जे सवाल पूछैके इच्छा होइए, जे मनसँ जे कोनो सलाह दैके इच्छा यऽ सेहो दऽ सकै छियै। बाँकी सब तऽ जानते छियै। बाँकी गाँवमे तऽ अलगे मोन लागै छै। जे सब गाँवमे नहि छियै ओ तऽ गाँवके जरूरे मिस करै हेबै। ठोर कनिटा फाटि रहल छै तऽ कनिटा भेसलीन लगा लै छियै की। आहा, जरूरी छै भेसलीन, ठोर किछु जादा फाटि रहलैए। जरूर जरूर सबगोटा जरूर, आनन्द एतै, मजा एतै, सबगोटा मिलके मजा लेबै। सबका साथ सबका विकास, सबगोटा साथ दियौ तऽ विकास हेतै हमरो की। आब कोइ कोइ ई नहि कहै लागल जे खैनी खाए लागल छियै, ई भेसलीन छियै, भेसलीनके डिब्बा जे खैनीके डिब्बी एहन लागै छै, चोट एहन। आहा हा, काले हैं तो क्या हुआ, दिलवाले हैं। ओ चलू जुड़ू सबगोटा, सबके नमस्कार, प्रणाम। आबू गपशप करबै सबगोटा मिलके, ठीक छै। आ बाँकी तऽ अभी वीडियो अपलोड करने छौ केने छी हम, तऽ ओ वीडियोके देखबो आओर आनन्द लियौ वीडियोके, कमेंट करके बताबू केहन लागल। धन्यवाद पवन भाईजी, धन्यवाद। अहाँ सब आशीर्वाद बनेला राखू, ठीक छै, सपोर्ट बनेला राखू। आ बाँकी जे अजुका नयका नवका वीडियो हम अपलोड केने छी ओ डिस्क्रिप्शनमे लिंक यऽ ओकर, ओ लिंकपर जाके क्लिक करिके ओ वीडियोके आनन्द लए सकै छी। ओ वीडियोके बनबैमे हमरा बहुत मेहनत लागलै, बनबैमे भी 2-3 घण्टा लागलै। ओकर बाद ओकरा एडिट करैमे भी हमरा रातिमे कमसँ कम 2 बजे राति तक एडिट करले छी हम। ओकरामे बैकग्राउंड म्यूजिक सब दए कऽ दैमे, खोजैमे बहुत टाइम लागलै। ओकर आनन्द लियौ। हे महुआ पी कऽ हल्ला करैत रहै छै बड़ गाय भैंस। बगलमे सोतारी छै, बुझलियै, ओतऽसँ रस्तामे आबैत रहै छै महुआ पी कऽ सब हल्ला करते करते। आबू डेली जुड़ै छी हम, अहाँ सबके बीच उपस्थित होइ छी वीडियो प्लस लाइवके माध्यमसँ। वीडियोके माध्यमसँ तऽ डायरेक्टली एक बात नहि भऽ सकै छै, लेकिन लाइवके माध्यमसँ डायरेक्टली बात होइ छै कि अहाँ जे बात करै लए चाहै छी एकदम डायरेक्ट जेना कॉलपर बात होइ छै। ताहिसँ लाइव डेली आब हम आब चाहे अहाँ सब लाइवमे जुड़ू चाहे नहि जुड़ू, लेकिन हम अपन अथीके कॉन्फिडेंटके लो हेलने डेली पर डे 15 मिनट लाइव आना छै। तऽ एक गोल फिक्स करि लेने छी कि 5:30 बजेसँ लए कऽ 6 बजे तक लाइव आना छै डेली, चाहे किछो हुए, पानि पड़ै कि पाथर पड़ै। तऽ अहाँसभ लाइवमे के आनन्द लियौ, प्लस वीडियोके जरूर देखब जाके, ठीक छै। एकसँ एक वीडियो सब देने छी हम अपन चैनलपर। गाँवमे भोजके वीडियो देले छी आ सब गाँवमे पार्टी होइ छै कि मुर्गा पार्टी, खस्सी पार्टी, मछली, मछलीके पार्टी आइ तक नहि खेले छियै। मछली घरपर खेलै छियै, लेकिन मछलीके पार्टी नहि खेलै छियै। 10 आदमी मिलके जे होइ छै ओ पार्टीके तऽ आनन्द एक अलग ही आनन्द आबै छै पार्टीके। बाँकी तऽ अपन भाषा जानते छियै, मैथिली भाषा कतेक सुन्दर भाषा छै। रामशंकर जीके इंटरव्यू लेबै आइ। थोड़ा इंगेज रहलियै, आब सरस्वती पूजा आबि गेल छै तऽ चन्दा सबमे इंगेज रहै छियै, तऽ लेबै जे रामशंकर जीके कोना छोड़ि देबै, ओकर तऽ इंटरव्यू जरूरी छै। हुनका एहन लायक बच्चाके इंटरव्यू होना जरूरी छै, छै आवश्यक छै। सब लोक जानै हुनका कि हुनकर टैलेंटके पूरा मिथिला जानै पहचानै, तऽ हुनकर तऽ जरूरी छेबे करलै। आ इंटरव्यू सोचबै काल्हि शूट करैके कोशिश करबै कर इंटरव्यू। बाँकी अहाँ सब शेयर करबै तबे ने। अभी वीडियो दे, अभी वीडियो अपलोड केने छी पहिले, सबसँ पहिले ओकरा अहाँ सब अपन प्यार देखाबू। डिस्क्रिप्शनमे लिंक यऽ ओ वीडियोके, जाके देखू तुरन्त आओर कमेंट करके बताबू केहन लागल। सबसँ पहिले तऽ बैकग्राउंड म्यूजिक सब केहन लागल से बताबू, ठीक छै। बाँकी अभी ई सब चन्दा वाला बात आपको डायरेक्टली हम थोड़े बता सकै छी। ई जे चन्दा भेलै, लेकिन आब कते भेलै अछि लाइवके माध्यमसँ थोड़े बता सकै छी। भेलै, अच्छा खासा भेलैए। कॉल आबै छै गलत टाइमपर, तभी ओते जाइ छियै। ठीक छै, चन्दे पर देखै छी की कोना कलेक्शन भेलैए। अभी जोड़ जाड़के पता चलतै कते भेलैए। बाँकी अहाँ सबके मोहल्लामे सरस्वती पूजा होइए कि नहि गाँवमे, से बताबू। आ देखियौ गाँव हमर, आहा सुन्दर, अति सुन्दर, मनभावन दृश्य। खुशी के पल देखलियै ने पूरा अहाँ, ओकरो पर कमेंट करू केहन लागल वीडियो। पूरा देखू, 13 मिनटके वीडियो छै आओर एन्जॉय लियौ ओ वीडियोके, ठीक छै। किछु कॉमेडियो छै, किछु आ देखै सिनेमेटिक व्यू देलियै यऽ। बड्ड मेहनत करलियै वीडियो पर भाइजी, बहुत मेहनत कर। देखियौ उल्लू, देखियौ उल्लू कोना नाचै छै। हे देखियौ उल्लू आब बैठ गेलै गाछी पर। देखियौ चारो बगल मुड़ी कऽ घुमै छै उल्लू। धन्यवाद। बहुत लोकके जोड़ू ई लाइव सेशनमे, हम तऽ इएह कहब। आ सब मिलके गपशप करबै डेली, प्रतिदिनके रूटीन आब बनाइए लेने छियै। 5:30 बजेसँ 6 बजेके बीच तऽ अहाँसभ अपने मोनसँ आबि जाउ 5:30 बजे यूट्यूबपर हमरासँ बात करै लए, अपन भायसँ बात करै लए। नीकसँ बात करबै सभगोटा मिलके। तऽ आइ ओ अपलोड करैके चक्करमे हमर नेट एखनी खतम भऽ गेल यऽ, ठीक छै। तऽ एखनी 15 मिनट तऽ हम नहि रहि सकब लाइव, ठीक छै। सब रे ओ चल तऽ बड़ा पहुँचल। आबै छी खा पी के। ई खाए के बहुत विलम्ब भए जेतै। नाश्ता करबै 2 मिनट लागतै। ए बुढ़बा जल्दी पहुँचतै। तऽ 9 मिनट बहुत आनन्द आबै छै वीडियो बनबैमे। लेकिन देखियौ लोक अहाँके देखै छै कि नहि देखै छै, ई बहुत बातके बात भेलै। सबसँ पहिले तऽ अहाँके ओ चीजमे इंट्रेस्ट यऽ तऽ बिल्कुल ओ चीजके करना चाही। जेना हमरा हमरा एहि चीजमे इंट्रेस्ट, मजा आबै छै। लोक देखै छै चाहे नहि देखै छै, कोइ दिक्कत नहि, लेकिन अपना इंट्रेस्ट आबि रहल छै तऽ एक दिन जरूरे लोक देखतै। हम लागल रहबै, जरूरे लोक देखतै। हँ तऽ बिल्कुल लगेबै, अहाँ सब देखबू। आओर आपसँ कोशिश करबै जे डेली वीडियो भी अपलोड हुए, कमसँ कम एक आधटा। बाँकी सरस्वती पूजा छेबे करै, धूम मचेबे करबै सरस्वती पूजामे, ओ तऽ जानले बात छै कि एहन कोनो बात नहि छै कि नहि जानल बात छै ओ। आ लाइक करि दियौ इस लाइव सेशनके, ठीक छै। आओर अभी तक चैनल सब्सक्राइब नहि करले छी, जल्दी सब्सक्राइब करू। आओर हमर जे गाँवके जते भी युवक छी, गाँव आबू, सरस्वती पूजा करि रहल छै धूमधामसँ। आओर हम किछु अपन सहयोग करियौ, ओकरा पूरा एन्जॉय करियौ। सरस्वती पूजाके पूरा एन्जॉय करबै, सब मिलके एन्जॉय करबै, पूरा एकदम गर्दा उड़ा देबै, एकदम पूरा हड़कम्प। तऽ सभगोटा आबू मिलि जुलि कऽ एक साथ रहि कऽ सभचीज करबै आओर सबका साथ सबका विकास नरेन्द्र मोदीजीके नारा छै। वएह चीजपर खड़ा रहना छै, सबके साथ हुए सबके। डी जे टी जे सब भऽ गेलैए, बुझलियै? बस अहाँ लाइव सेशनके शेयर करियौ आओर मजा लियौ, बाँकी टेंशन नहि, छोड़ि दियौ। हम छी ने, सब चीज कऽ देलियै यऽ एकदम। डी जे टी जे सब ऑल सेट छै। एक डी जे गाड़िए बुक करि देलियै, 4 टा डी जे रहतै। बाँकी टेंशन नहि लेना है अहाँके। बुझलियै? टेंशन नहि लियौ। हँ, बिल्कुल सब चीज करि देलियै, कोइ टेंशन नहि छै। बस आबू, सपोर्ट करियौ, साथमे चलियौ। आब अन्धेरा किछु जादा भऽ गेलैए तऽ मुँह फ्रेश आबि नहि रहलैए। ठीक छै, तब इएह चन्द मिनटके लाइव सेशनके हम आब अन्त करै छी। ठीक छै, आशा करै छी जे कि ओ वीडियो अहाँसभ देख कऽ आनन्द लेबै। तऽ मिलै छै अगिला लाइव सेशनमे काल्हि 5:30 बजे। यादसँ रहब, सभ गोटा मिल कऽ गप करबै। अच्छा, तऽ आब गाँव आबू, गाँव आबू, गाँव आबू। तऽ मिलै छै अगिला लाइव सेशनमे। तब जय हिन्द, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली। आह।